कनिया, कनिया, हे कनिया। हाँ माई, आलू। कनिका तऽ आबऽ तऽ। कथी भेलै कहू? बैस, बैस। कहलियै कनिया, दोपहरमे आराम करि ले, एते रौदामे काम करैके कोन जरूरत? आ जे काम रहतै से साँझके करि लिह, एते रौदामे काम नहि करऽ, तबियत खराब भऽ जेतऽ। ये माय, हमरा बैठल नहि नीक लगैत रहैए, बुझाइत रहै डाँड़ पीठी दुखाए लागल। हम काम धंधा करैत रहै छी ताहिमे नीक रहैए। अच्छा ठीक छै, देह बचा कऽ करऽ, बुझलह? कनिया, एगो बात, तू कतहु जाइ छह तऽ पठियाके लऽ कऽ कैले जाइ छह? आइए माय, पोठिया जरे चलि गेली तऽ कथी भऽ गेलै? एहन कोनो बात नहि है कनिया, आ कतहु जिह ने तू तऽ हमरा संग कऽ लिह, पठियाके कोन जरूरत छै लऽ कऽ जाय लए, ओ धिया पुता है ने। आइए माय, हमरा या पोठियाके बारेमे केओ कुछो कहलक की? आन दिना तऽ एना नहि बजै छली अहाँ जरे जाइ छली, तऽ आइ कथी भऽ गेल? एहन कोनो बात नहि है कनिया, आब समाजमे छ, कनिका सावधानिये भऽ कऽ चलबै तऽ कथी भऽ जेतै? होती माय, आब कतुक जाय तहीं जरे जाय। अच्छा ठीक है, जा कनिका तू आराम कर लिह, जा। हम एहि जा कनिका ओंघराइ छी, घरमे तऽ बड्ड गर्मी लगी। ये पठिया कैला हमरा झूठे के लऽ जाइ छली? अहाँ अकेले चलि जेती तऽ नहि होइत। ये भौजी, अहाँ कते दिन घर में रहब कहू तऽ? चलू कनिका बाजार घुमि लेब ने तऽ माइंड फ्रेश भऽ जायत। अहाँ तऽ बाते नहि बुझै छियै माय, जे जानि जेतै नहि तऽ हमरा पर पितेतै। चलू ने भौजी, नहि पितेती माय। हे लियौ, अहाँ अपने चलि जाउ, हमरा घरे काम धंधा है, जाउ अकेले। भौजी, ई ओतबे नहि, हमरा कपड़ो नहि अभी कीना, अपना पसंद से कपड़ा कीन देबै ने तऽ कनिका ठीक रहतै। ई छड़ा मर्दावा के कपड़ा हमरा एते की न। भौजी, अहाँ बेसी नहि सोचू, अहाँ घर में रहै छी तऽ बहुते कनैत रहै छी। चलू कनिका बाजार उजार घुमा देब ने तऽ माइंड फ्रेश रहत अहाँके, चलू। छोड़ू ने, केओ देखती तऽ कथी कहतै? कोई नहीं देखती, चलू ना। जाय ला तऽ जाइ छी, लेकिन सबेरे चलि आयब बाजार से। होते भौजी, सबेरे चलि आयब, अहाँ टेंशन नहीं लिअ, चलू ना। पोठिया। और काका, कनिया के लऽ कऽ कतऽ चलले? हो बुढ़बा हो, दिमाग ना जे मन में अभी से बजी छा, ई कनिया नहीं भौजी है हमर। रे देवर भौजाई में कतऽ एते प्यार रहै छै आँय? देखै छी दूगो घरवाला घरवाली जकाँ संग संगे बाजार जाइ छै, चौरी जाइ छै, हमरा सिखै छै रौ आँय? सुनली ने अपना कानसँ, हम कहै छलियै अहाँके हम नहि जेबै, नहि जेबै, तू अहाँ जबरदस्ती लऽ एली। मङ्गनीमे तऽ जे हनी से सुना दै छी बात हमरा। जो जो बुआ जो, मन नहीं लगैत हेतै कनिया के, घुमा दिए बाजार। हो बुढ़बा, तू बहुते बाजि लेला, आइ से बेसी बजबा ने तऽ हमरा से बुरा के होतो से नहीं बुझबो तू। आइ रो, तोरा दू आदमी के बारे में भरि टोला में के ने जाने छै रो आँय? कतबो छपबा तोपबा से हेतौ आँय, जे देखै छियौ से कहै छियौ। बाबू, कैला अहाँ झूठ फूस के आरोप लगबै छियै? कैला अहाँ हमरा पोठिया के गांव समाज में बदनाम करै छी? एहन सन कुछो नहीं बाबू। नहीं नहीं, अरे कुछो रहबो करते तऽ हम की कऽ सकै छी? अरे तोरा सबके जिंदगी छ, जिया अपन जिंदगी, हमरा की। देखली सुनली नहीं, आब हम बहुते सुन लेली, हम नहीं जाब अहाँ जरे बाजार उजार, हम जाइ छी घर। भौजी, अहाँ नहीं जाओ ना। ये भौजी, दोसर के बात लगे अहाँ चलबै तऽ होतै नहीं। सुनू दोसर के बात, चलू अपना दुनू। आब तैयो अहाँ कहै छी चलू चलू, आइ ओकर बात सुन लिअ, काल्हि ओकर बात सुनू, हम भरि पैरा एतबे सुनैत जाउ। ए भौजी, उ तऽ अपने ही खराब आदमी आ दोसर के कथी कहते? अहाँ नहीं कहलू, चलू। आप चलि आयल छी तऽ घूम के केना जाइ छी? चलू बाजार। आइ के बाद अहाँ हमरा लऽ कऽ नहि आयब। होते। अरे कहै छै कुछो ने छै आ श्याम बहु जकाँ हाथ पकड़ि के दै छै। अरे ककरा पढ़ै छा तू? हटू ना, ये हटू ना, ना घुसकू ना, कनिका गोर हाथ धुआ दियो ना। चलि एलियै? हाँ, ये ली। असगरिते एलियै अहाँ तऽ? आ कनिया कहाँ है? कनिया? हाँ। हमरा जरा कहाँ गेल है कनिया से, हम असगरिते गेल छलियै। पानि पड़ैए। तऽ उठू ना, पानि पड़ैए तऽ। आया तऽ कनिया गेलै कतऽ? आइए हमरा कैले पूछै छियै? घर पर छलियै अहाँ तऽ अहाँ कथा होत ने कतऽ गेलै नहि, हम तऽ घास काटे गेल रहियै। आइए तऽ नहि ओ घरे है, नहि अहाँ संगे चौरीमे गेल आ नहि पोठिया है, तू सब गेलै कतऽ? ठीके कहै छै, घरमे नहि है कनिया। नहीं है? पोठियो नहीं है। पोठियो नहीं है। अहाँके हम इहे सिखेने रही, की कहने रही जे कनिया के असगरते नहीं छोड़ऽ के। अच्छा ठीक, हम टोल पर देखै छी, हटू तऽ तब एबै तऽ गोर हाथ तऽ जाओ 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 जाओ, देखियौ ई सबमे कतऽ है कतऽ नहीं। पोठिया कोई नहीं है, एकरो अंगना में नहीं है छौड़ा आ कनियो नहीं है, कतऽ चलि गेलै दुनू ता? पोठिया, कनिया छ है? बारियो झाड़ियो में रहती तऽ आवाज देती, बारियो झाड़ियो में बुझाई नहीं है। कनिया या छी अपन कुटिया। कोई नहि रहै छै, असगरे छी हम। की आब असगरवा लोक छी, कतऽ कतऽ रहू। शहरोमे छै सब किछु फर्स्ट क्लास, एसी तेसी सारा चीज लागल है, लेकिन अब एतऽ रहू कि ओतऽ। ठीके है से है। नीक लागल ने? ठीके ठाक कहे पड़ले। तऽ ताहि दुआरे अहाँके कहै छलियै कहियो काल आबल करू की। तऽ इहे देखावे लागी हमरा ले लिया ये? अहू से निमन तऽ हमरा अपना गाम पर है, ई टाइल्स मार्बल लागल। अरे मार्बलो टाइल्स ने अनेक किस्म के होइ छै, बुझलियै ने? हमरो ओतऽ शहरमे जे छै ने पूरा उच्च क्वालिटी वाला लगेने छी। आ टॉयलेट बाप रे, से खरसन के टॉयलेट छै, बैठबै तऽ मन हैत जे उठी ने। हाँ हाँ, से तऽ एहि घर के देख के बुझाइए कि कोन उच्च किस्म के होती से। नहि, ई तऽ गाम वाला जमीन छियै ने। हाँ। बाजार वाला में तऽ दोसरे बात छै। एक दिन समय मिलतै ने, अहाँ चाहबै तऽ अहाँके हम घुमा सकै छी। ए, हमरा जोरे घूमे जबै यहाँ? अपन घर देखा देब ओतऽ लऽ जाकऽ। ए, हमरा घुमाबे के बात छोड़ि दिअ, अहाँ अपने घूमू। हम कहली जाइ छी कनिका घर दुआर देख लेब अहाँके, तऽ अहाँ कोन कोन सपना देखे लगली? अरे ई सपना नहि, हकीकत छियै। ई ने घर छियै तऽ रहै कहाँ हम छियै? उम्हर जते दूर तक देखै छियै ने सब अपने छियै। सब अहीं के है। हाँ। हमरा मालूम है सब अहीं के होइत। नहि नहि नहि, छियै अपने। अहाँ पूछि लेबै किनको से। पूछे के जरूरत ना है, अहीं के हब। पठिया कतऽ ताकू? वही बात कहलिया कभी काल। भैया। हाँ, की बात कनिया, बड़ा धड़फड़ायल एला। कहली आ पठिया के देखलखिन? अरे पोठिया के देखबे केलियै, बहुत कुछ देखलियै ने। अर्जुनमा के कनिया संगे देखलियै जाइ छल बाजार। उहो फिल्म देखेला जाइत होती बनि ठनि के। आ भैया, कोई एकरा कहलकै कि अपना आँखि से देखलखिन जेना बजै छथिन? कनिया, दोसर के देखला पर कहबला हम तोरा बुझाइ छिय? यही आँखि छै तऽ की की देखलियै की की। तेहने मन है दुनू के तऽ बियाह करा न दियौ। हो दुनूटा बुझा इज्जत प्रतिष्ठा डुबा के रहतै। आ ई सब ई दुनू नहि और आगि में घी ढारै छथिन। आ विश्वास नहीं छै तऽ 2-4 दिन आँखि बंद कऽ ले, पता चलि जेतै कि केना हम कोनो बेटा कहै छियै। आँखि बंद कऽ लऽ कथी? आँखि बंद कैली है उ सब। ओहे तऽ उ बाते नहि बुझै छै, अहाँ तऽ बात बुझू। हम सबटा बात बुझै छी। अखनी तक नहि देखै छै कतौ आबैत। अते साँझ पड़ि गेलै लेकिन ई सब अभी तक घर नहि एलै। हमरा तऽ कते टेंशन भऽ रहल है से बाते छै। भौजी, बाजार घुमलियै तऽ नीक लागल कि नहि? हाँ, बहुते नीक। हाँ चल। ए, बाजार केकरा पूछि के गेल छली? जब तोरा हम कहि देने छलियौ बाउ जरे जिया, तू असगर ते किया गेलही? कपड़ा किने के लागी तोरा हम कते खुशामद करै छलियौ तऽ तू कथी कहै छली कि आइ जइहे काल्हि जइहे, तऽ ओहि दुआरे हम आ भौजी चलि गेली कपड़ा किने बाजार। तू कथी खार भऽ के सुनै छ? आँय, तोरा एक से दिन कहलिया तोरा कतौ नहीं जाइल पठिया जरे, तू कैले गेल? हमरा से केन पूछि के गेल? तोरा लाख मना कह देने छलिया जे पठिया जरे चौरी तक नहीं जिया, आ तू बाजार कोन लाजे चलि गेल से कहा तऽ कनिका। माँ, अकेला हमरा पौना बजै छी, हम कहाँ गेलियै? पोठिया हमरा जबरदस्ती लऽ गेलैया। तोरो जाय के मन छलो तब तू गेला पठिया जरे। तोरा ना हम रात के पछताइ छियै, टोला में लोग हमरा मुड़ी उठा के नहीं चलत दै हे, कोनो लाइक के तू नहीं छोड़ला हमरा। हमरा कपड़ा किने नहीं होय है, हम ही जीत के लिए ने तब भौजी गेली हमरा जोरे बाजार। ई पूरा टोला के आदमी सब तो हमरा ऊपर कलंक लगेबे करी। अहूँ वही लगा देली माइये। माइये, जब अहाँके हमरा ऊपर विश्वास नहीं है तब मरैत रही रोड पर तऽ कैला हमरा बचा के ले ली? इहे बात कहनी कहेला हम एहि गाँव में नहीं आबऽ चाहै छलियै, लेकिन अहाँके बात पर हम एली माई। अहाँ इहे कलंक लगबऽ लागे हमरा बचा के ले लियै। अहाँ सब कोई नहीं हमरा जिया देब। एक तो सास ससुर रहले वो नहीं जिया दे छलै, लेकिन अहूँ नहीं, पूरा टोला के आदमी यहाँ सब। आब हम गलती करू से कहू तऽ आब हम मरि जाउ। तू जे कहै छ हमरा कैले लेला बचा के, एहि टोल के आदमी सब तोरा सब के चालि छिछा देखै छ तहने कहै छ, तहन हम कहै पे मजबूर भऽ गेली। तू ओए। का करै छ कैले? की भेलैया? ये हेतै कथी, हम सोचलियै ई लक्ष्मी है, लेकिन ई कुलक्षणी निकलल है, एक नंबर के कुलक्षणी मनहूस। ई केना कुलक्षणी है या? हैं? सब दिन लक्ष्मी छलै, आइ कुलक्षणी केना भऽ गेलै? केना नहि भऽ गेलै? अहूँ लोग के बात सुन के रहै छी कनिया के ओकरा। हम लोग के बात नहीं सुनै छी, हम जे देखै छी से कहै छी, बुझलियै? अहाँ नहि बुझै छी तऽ मुंह बंद कर के रहू। ए, के कहलक अहाँके? पिंगला कहलक? हाँ, वएह दुनू कहलकै। हाँ, ओ हमरो कहैत रहे तऽ हम तऽ ओकरा बात के कान बात देलियै नहि, तऽ ओ बुझल कि हाँ महिला के जे कहबै तऽ सोझे उड़ि जेतै, तऽ उएह अहाँ उड़ि गेली। ये ऊ कहलकै तऽ हम नहि मानबै नहि, लेकिन हम जे आँखि से देखै छी से केना नहि मानबै? नहीं है। आज से कथी देख लेलिए? जब देखै छी तभी दुनू जर भऽ के घास काटऽ जाए, जब भी मन तभी बाजार चलि जाए। अभी एते साँझ पड़ि गेल, अभी दुनू बाजार चले, तोर के लोग की सोचैत होतै? बाजार से आयल तऽ आयल, की भऽ गेलै बाजार गेल? हो बाबू, तू तो सही बात बजै छ। आब संगे संगे घास काटे चलि गेली आ बाजारे चलि गेली, ओहिमे कोन बात है? एगो बात इहो, अर्जुन के जे मामी है उ तो भौजी के देखऽ नहीं चाहिए। हाँ, ओकरा हम चिन्है छी बढ़िया जाता। आ माई सीधे केकरो बात पर आ कूदऽ ई लगे। ककरो चिन्हबे नहि करै छै, केओ कथू कहि देलक कान फूकि देलक बस। हाँ, हम तऽ दूध पिया बच्चा छै, हम नहि बुझै छियै। अन्न खाइ छियै से बुझै छै, बात नहि बुझै छियै। नहि बुझै छियै से आइ हम बुझि गेलियै। अहाँ बड़ बुझ, अहाँ तऽ न्यायाधीश छियै। हाँ, न्यायाधीश नहि से कथी छियै? ऐसे तऽ समझा दियौ, हम कहि देली। सब समझले समझले। कनिया तू निकाल ना, जा है, जा घर जा। चल भौजी चल। जा चल तो।